अखंड मंडला कारण में व्यापतंगेन चराचरम तदुपद में दर्शित में तस्मै सद्गुरुवे नमः तस्मै सद्गुरुवे। प्रातः स्मरणीय विश्व वंदनीय संत सम्राट सदगुरु कबीर स्वरूपी आजुक हमर कहुआ जगदीशपुर के पावन धरती पर सदगुरु कबीर अंतरराष्ट्रीय त्रिदिवसीय सदगुरु कबीर संत सम्मेलन महायज्ञ के हमर अध्यक्षता ग्रहण कैल जयंतीपुर हजूर साहब, तने प्रमुख अतिथि हमर रोसड़ा हजूर साहब, विशिष्ट अतिथि के रूप में हमर मंच पर विराजमान गुरुजन, दूर दूर से आयल संत भगवान, श्रोता समाज, नेपाल भारत सबसे आयल संत भगवान महात्मा, माता बहन, स्थानीय श्रोता समाज, संत भगवान सबके चरणाबिंद में स्वीकारो। हमरा ये भजन मंडली हमरा नेपाल के ओर से जनकपुर धाम हमर माता पिता के ओर से हमरा ई भजन मंडली के ओर से संपूर्ण श्रोता समाज के चरणाबिंद में त्रिपेखन साहे बंदगी, साहे बंदगी, साहे बंदगी। हम सब लौट के जाइ छी तऽ हमर बाबू माय लाठी लऽ कऽ चलि अबै छै, कहै छै बौआ कोन गाँव गेल छला यै? तऽ कहली कि गेल छलियै फन्ना गाँव। तऽ केहन संत भगवान सब छलै, केहन साधु सब छलियै, हमरा तरफ से एक बेर बंदगी नहि कहि देलहो? तऽ हमरा बाबू माय के तरफ से सब गोटे के चरणाबिंद में त्रिपेखन साहे बंदगी, साहे बंदगी। कबीर के अमृत में वाणी है, संत दर्शन को जाइए तजिए मन अभिमान, जितना पैर पुहमी में पड़े उतना तीर्थ समान। आदरणीय श्रोता समाज, माता बहन, सदगुरु कबीर के अमृत वाणी है कि संत दर्शन को जाइए। अखनी संत भगवंत आ बसंत, अखनी बसंत ऋतु चलि आयल है। बसंत ऋतु में कथी होइ छै? बसंत ऋतु में अबै छै कि जते नया फसल सब में ऊर्जा अबै छै, शक्ति अबै छै। पुरनका जते रहै छै पत्ता सब जे पियर भऽ गेल से गिर पड़ै छै, नयका पत्ता ओहिमे छोड़ै छै। पुरनका बात सबके छोड़ि दू आ नया बात जे है ओहिके अपने आओ। सुतला सत्संग में नहीं सुतक चाही आ बतियाए नहीं चाही। बोल दे बतियाए वाली माई जी की, बतियाए वाली माई जी की। कहै छै हमरो पुतहु ओहने नंगटी नहीं है। बड़ी पुत्र सास पुतोह में झगड़ा भेलै तऽ आबि कऽ बतियाई है, नहीं क्यों बतियाओ? अगर एक एक शब्द अगर जे कहीं प्रवेश भऽ गेलै तऽ जीवन कल्याण भऽ जेतै। घर में नहीं भऽ सके है। सरकार इस सत्संग में आयल छी, महासत्संग महाविद्यालय है। घरे से जे एलियै या संत दर्शन को जाइए तो क्रिया खाइए, अभिमान के हटाइए, क्रिया खाओ। क्या इस सत्संग में जाए छे जगदीशपुर में कहुआ गांव के पावन धरती पर सत्संग है, वही में जब तो आई एगो चीज छोड़ देबे, क्रिया खाओ। तो जे हमर माय बहिन सब आयल छै, जे साउस आयल छै, से क्रिया खाओ। जे हम सत्संग सुनबै 3 दिन तऽ झाड़ू लगेबै आ घरे जेबै तऽ अपना पुतोह के बेटी कहबै, क्रिया खाओ। तऽ केना नहि ओकर पुतोह ओकरा सेवा करिहे, तेल लऽ कऽ देह जाते। आ जे बहिन सब आयल छै से क्रिया खाओ, पुतोह सब आयल छियै, जे हम 3 दिन झाड़ू देलियै यऽ आ एहि जग के फल आब जेबै घरे तऽ अपना साउस के बुढ़िया नहि कहबै, माई कहबै। देखियौ तऽ माई कहि कऽ केना नहि कहते? चल तऽ बौआ, हम अपना नाम पके तोरे नाम पकड़ दियौ। क्रिया खाओ, तजिए मन अभिमान, आ जितना पैर भूमि में पड़े। घरे पहले क्रिया खाओ, अइया नहीं, घरे से आओ, परिवर्तन करके आओ कि हम जब तो ये छोड़ देबे। जितना पैर पड़े भूमि में उतना तीर्थ समान। साहेब बंदगी आओ, सदगुरु कबीर के लाइन थी। सदगुरु कबीर के आवे के छोट जाति सबके भजन भक्ति के प्रतिबंध, एते रूढ़िवादी अंधविश्वास रहे फैलल, ओहि अंधविश्वास के तोड़ लागी, जाति पात के तोड़ लागी। हम सब एक छी, भाई भाई सब एक है, मानव मानव एक है। सदगुरु कबीर ज्येष्ठ मास पूर्णिमा के दिन में गगन मंडल से उतरे सदगुरु साहेब कबीर, जल जमाही पौडन किए दो पीरन के पीर। सरकार गगन मंडल से ज्योति जे एले, अल्लाह तालाब में जितने कमल के फूल से कहीं हमरा वो आवा ना, कोई कहीं हमरा वो आवा ना। जगदीशपुर में बहुते गांव है, बहुते घर है, सबके कहीं हमरा वही आवा ना, लेकिन हमार जयंतीपुर साहेब कल के नहीं, सब गोरा समेट के एक जगह आवा ना। कौन काशी? 3.5 हाथ के हन्ना ये काशी है, ये काया काशी है, एमे अष्ट कमल है। कौन कमल पर है? सदगुरु गुरु सब रिश्ता जोड़ियो, देखियो कौन कमल पर प्रकट हो। एकर प्रमाण रामानंद स्वामी के चेला अष्टानंद जी महाराज।